कथी छियै बिहारी काका ई हो? की करै देखै नहि छियै? छौ की छियै? हैं? कुछ जरना लए जाइ छियै। बुझलियै जरना छै, ई हाँ। गाछ छियै कि कथी छियै? कथी के छियै? ई कथी छियै? गाछ के गाछ छियै रे, सुखल छै। ई जरना लए जाइ छौ? हँ, गाछ लए जाइ छियै घूरा आर लगबै लए। हाँ चल, कनि खैनी दहो एकरा तू। खैनी खैनी? हाँ, दे ने। खैनी वाला तू अपने आ खैनी मांगे छै हमरा से? ओ सठि गेलै, की सुखल करियै? ई हमरे दे दे ने। दे कनि। ला जो, हले हले, ले ले ले। खा गेलियै यौ, छोड़ा। चला। ओ बिहारी काका। ले, खैनी खो। अब छोड़ा, हटो ई सब, आब कोई कहानी आर खिस्सा एनाहिए सुनाबा। खा जाइए खैनी। या लटैक खैना की आ। अच्छा छोड़ा सब बात के, अब कहानी आर कोई खिस्सा आर बढ़िया सुनाबा कोई। खिस्सा सुना? हाँ। से तऽ खिस्सा सुन। बढ़िया खिस्सा सुनाबऽ हमरा। बढ़िया खिस्सा, ऐसन खिस्सा सुनबै छियौ। हाँ। अच्छा। जेनाही जीव आत्मा जे छै से हमरा तोरामे छै, हाँ। तेनाही जीव आत्मा जंगल झाड़ घास पातमे सबमे छै, बुझलियै? सएह? हाँ, घास पातमे जीव आत्मा नहि छै? अहीं ओकरा तऽ काटि के खिया दै छियै हमे आर माल जाल के। काटि के खिया दै छै, लेकिन जीव आत्मा ओहोमे छै। जीव आत्मा केना छै? केना छै? से हम बता रहलियौ हन ने तोरा। हाँ। खिस्साके जे छै हम्म, हम्म, से लाइन जे छै से ओ लाइनके कहानीके मानि जे भेलै, हाँ। किसान आओर घास। अच्छा। बुझली? घासमे जीव आत्मा केना छै, घास केकरासँ बतियाइ छै? जेना हम तू बात करै छी, हाँ हाँ तेनाही घास ओ अपनामे बात करै छै। हाँ। ओ अपनामे बात केना करै छै? केना? किसान जे छै ने से जजाति खेतमे कयने रहै। अच्छा। गहूँम होय, मकइ होय, बाजरा, जनेर, कुछो भी होय। हाँ हाँ तऽ ओहिमे जे छै से जंगल बहुते भए गेलै ने, दुभिया। हाँ। तऽ दुभियाके जे छै से कमबै लए जे छै ने किसान गेलै। हम कहाँ बात करै छै हो, हम देखै छियै नहि बात आ करै। सुन ने पहिले। अच्छा, कहो तू। ओ जे छै से कमबै लए जे गेलै ने, हाँ। कमबै लए गेलै तऽ कमबैत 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 जे छै से एन्ने से कमबै, एन्ने से कमबै तऽ ओन्ने जाय, जा ओन्ने खतम होय, हाँ। तऽ एन्ने से फेर भए जाय। अच्छा। फेर एन्ने से शुरू करै, जा यहाँ से वहाँ जाय, हाँ। ता ओतऽ से जे छै से खतम भए जाय, एतऽ आबि कऽ फेर शुरू भए जाय ओते घास। हाँ। वहाँ तक जे गेलै ने, हाँ। आ अहूँ आर तनी गौरसँ सुनबै की कहि रहलियै हन, अगर जहाँ गलती होय तऽ ओकरा क्षमो कए देबै। है, हम कोनो बहिर छियै से? हम सुनै छियै ने। हाँ। नहि तऽ तोरे नहि कहै छियौ, सबके कहै छियै ने। हाँ। देखै छियै हे, ओहो आर बहुते बैठल छै लाइन लगा कऽ सुनै लए। तू तऽ सुनै हमरा छौ ने? लग। बिहारी काका कोन खिस्सा कहै छै से। हाँ, ध्यान हाँ। लगाइयो, ध्यान लगाइयो, हाँ। हँ, तऽ ओ जे छै ने से जब साफ कए देलकै हाँ, हाँ। घासके, हाँ। तऽ घास अपनामे विचारऽ लागलै हम्म, जे बाप रे, एते मेहनत से जे छै धिया पुताके हम पोसै छियै, एते है, खाय लए दै छियै। बिहारी काका, हँ। घास साफ कऽ देलकै कथी से? अही की खुरपी से? खुरपी से? कि दाँत से घास साफ कर? हम तऽ कहियै सरफ फार से साफ कऽ देलकै। खुरपी से साफ केलकै। हाँ, तो अपने में बात करैत रहे घास। हाँ। हाँ। तऽ घास अपनेमे बात करऽ लागलै हाँ। जे भाय, आब जे छै जानकी बचऽ देतै नहि। ते नहीं, हाँ। धिया पुता जतेक होइ छै सबके ई आबै छै किसान आ सबके सफाया कए दै छै। हाँ। से नहि तऽ हमर दोस्त एगो मोथा छै। अच्छा। मोथा जे छै, जाइ छियै आब हम दोस्त मोथा लग। हाँ। मोथेके परचा दै जे एना एना हमरा साथ घटना घटलै। मोथा? हाँ, मोथा। तऽ दुभिया जे छै ने, दुभियामे जे सरपञ्च रहै, अच्छा। ओ गेलै मोथा लग। हाँ। मोथा लग जे गेलै तऽ मोथाके सब कहानी बतेलकै। बतेलकै तऽ मोथोके बहुत अफसोस अयलै। हाँ। बा, आइ जे छै से दुभियाके साथ एहन कहानी घटना घटै छै, हाँ। काल्हि हमरो साथ घटि सकै छै। हाँ, घटि सकै छै। से नहि तऽ ओ कहलकै दुभिया की भाय, जा तू आइ से तू जे छै ने घरमे चैनसँ सुति रहिया, खेतके कमा देलहो ने? तऽ कहलकै हँ। तऽ तनिए दूर छोड़ि नहि देलहो जे काल्हि अयतै कमबै लए? कहलकै हँ, एगो कोना पर छोड़ि देलियै, से हेबे अनुका कोना पर। अच्छा। छोड़ि देलियै। हाँ। तऽ कहलकै ओतऽ छोड़ि देलियै तऽ ओतऽ की हेतै? कहलकै तू देखैत रहियौ ने, हुएँ जा कऽ ओ किसान जे छै ने फेर बैठतै खुरपी लए कऽ कमबै लए, हम ओतऽ जा कऽ ताजा ताजा जनमि जेबै। हाँ। मोथा कहलकै। मोथा कहलकै किसान के? हँ, जो हम हुएँ जा कऽ जनमि जेबै आ ओ अयतै, हम ओकरा एँड़ीमे भोंका जेबै। ओहो। भोंकेबै, हाँ। ओकरा भए जेतै जखम, आ एड़ी के जखम जल्दी छूटै नहि छै। हँ, हफ्ता 15 दिन जे छै बिछौना धए लेतै। बड़ दिक्कत करै छै। हँ, एड़ी के तनियो गो काँटा एड़ी में गड़ि जाइ छै ने तऽ बड़ा दर्द करै छै। मोथा वाला कांटा। हँ। हँ, तब की भेलै आगे? तब की भेलै जे किसान जे छै से बिहान भए कऽ खुरपी लए कऽ गेलै। कहलकै आब तनिए दूर बचल छै, जाइ छियै ओकरो कमे आबै। सुनै छौ ने? कनि गौरसँ सुनियो। सुनै छियै ने हम। हँ। हँ, तऽ तनिए दूर बचल छै, जाइ छियै ओकरो कमे आबै लए। गेलै किसान कमबै लए। किसान तऽ खाली पैर जेबे करै छै। गेलै, आर पर से तनिए दूर बचल रहै, वहाँ जाके बैठलै कि माथाके खोता जे छै ने अफुआ वाला, तऽ जनमल रहै, तनिए तनिए निकलल रहै जे पता नहि लागै। लाइत जाके किसान अङ्गनाके देलकै, भूख दए कऽ ओकरा चारू पाँचू अखुआ जे छै एड़ीमे भोंका गेलै, भोंका गेलै। आ एड़ीमे से जल्दी खून नहि निकलै छै। खून निकलि जेतै तब तऽ ओकर काम खतम छै। ओ। दर्द नहि हेतै। एगो बात कहियो। हँ। हमरो जे है बुझलो, एगो बाबा छलै ने, ओहो जे है से मोथा के की करे, उकाड़ि उखाड़ि के, बुझलो, उखाड़ि उखाड़ि के आ ओ आड़ि पर नहि रखे, ओ फेकने जाय, फेकने जाय। एक दिना जे है, आ ओकर नाम की है पता है? की? भोला बाबा। हमरा बाबा लगते ने। ओकरा जे उ बहुत भरि भरि दिना जे है एकदम खेत में जे है मोथा के उखाड़ि उखाड़ि के जे है ओ फेकने गेल, आड़ि पर नहि रखलक, फेकने गेल। ओकरो जे है से एते टा के भऽ गेल छलै। अच्छा सुनो तो, अपन बात रह दो। हाँ, कहो, आगे कहो। अच्छा, आगे तऽ कहै छियौ, पहिले ई देखी, एक पौआ खैनी छै, भए जेतौ? घर लागैयौ। एक पौआ? भए जेतौ, हे देखी। एते तऽ तू कते खेबहो? हमरा तऽ एते लागै छै। ओते हम आर की खेबै? तू आर हम थुकबै, तू खा जइहे ने। तू थुकबो, हम खेबै? हँ। हेट। अच्छा, कहो। अच्छा, देखैत रही, सुन। सुन, हाँ, सुना बस, सुना। ओ जे ओकरा एड़ीमे जे गड़ि गेलै ने, ओ किसान जे छै से घुरि कऽ वहाँ चलि गेलै घर। किसान जो घर चलि गेलै तऽ ओ जे छै से एड़ी फूलि कऽ एते मोटके भए गेलै, ओकरा चलले नहि जाय। 10 दिन तक जे छै ने ओ किसान खेत दिसन हुलकी मारै लए नहि गेलै। नहि गेलै। मोथा कहलकै दुभियाके, भाय, हफ्ता 10 दिन तक किसान खेतमे नहि अयतऽ, ता तक तू जे छै से पूरा खेत छाड़ि दियौ। अयतै ओ कमबै लए, देखतै पूरा छाड़ल, ओ अपने छोड़ि देतौ, कमेबे नहि करतौ, घुरि कऽ चलि जेतौ। हिया हरण भए गेल। वएह भेलै, हफ्ता 10 दिनके बाद किसान अयलै। किसान अयलै, देखै छै, अरे बड़गा, ई तऽ साफ जे छै से जकड़ि गेलै, एकरा आब केना कमेबै? जा हम 5 गो 10 गो जन लगेबै, ओतेमे तऽ हम जे छै से एते अनाज किनिए लेबै। ओ कमठौनी छोड़ि देलकै। ओ जे छै से दुभिया जे छै मोथाके जाके कहलकै तब ने। कहलकै तब। हाँ हाँ ओ मोथा दुभिया जे छै, दुभियामे केना नहि जान छै? सबमे प्राण आत्मा सबमे छै, बुझली ने? अहूँ सब बुझलियै ने, प्राण आत्मा सबमे छै। अगर नीक लागैत हैत तऽ लाइक, सब्सक्राइब आओर की कहै छै, बेल बटन के जरूर दबा देबै। आ लड़का शेयर सेहो कऽ देबै ने। हँ। हाँ।